श्री श्री 1008 श्री विष्णु महायज्ञ भयंकर छै यौ, बड़ी ताकत छै। राक्षस के गाछे पर लटका देने छै राक्षसी के। आ एते मूर्ति हम एक बेर में कहियो नहीं देखने छियै बनल आइ तक। सामने अहाँ के यज्ञ के जे मंडप छै से देखियो। ये राम झूला के छोटका भाई। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँ के अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और आइ हम जा रहल छी सतलखा लक्साइर फील्ड पर। ओतऽ एकटा यज्ञ भऽ रहल छै तऽ हम कहलियै जे ई जरूर देखायल जाय कियाकि भव्य यज्ञ भऽ रहल छै। चलू आब ओतहि लऽ चलै छी, बस सब पहुँचियाइ छै रोड पर। सतलखा आबि गेलै, सतलखा सतलखा गाँवमे एखन हम क्रॉस कऽ रहल छी। श्री श्री 1008 श्री विष्णु महायज्ञ। या देखियौ एतहिसँ एंट्री छै, मेन रोड अहाँके ई रहिका से बेनीपट्टी वाला के नीचा एंट्री छै। देखियौ हनुमान जी के काफी पैघ मूर्ति बनायल गेल छै। और इम्हरो अहाँके राक्षसी हुए बुझाइया हुए मूर्ति वगैरह छै इम्हर। एहि के अंदर छै, चले गाड़ी एहि के अंदर एहि लक्साइर फील्ड लऽ चलै छै। हनुमान जी के मूर्ति बहुत भयंकर छै यौ, बड़ी ताकत छै। 25-30 फीट हेतै, 25 फीट नहि हेतै, 20 फीट छै। ई देखियौ हैया इम्हर अहाँके ऋषि छथि और इम्हर हैया राक्षस के गाछे पर लटका देने छै राक्षसी के, ऊपर में हैया लटका देने छै इम्हर ऋषि मुनि और इम्हर अथी सब। लक्साइर फील्ड पर पहुंच गेलियै या और हैया देखियौ एते मूर्ति हम एक बेर में कहियो नहीं देखने छियै बनल आइ तक। मूर्ति छै और मूर्ति के पाछू में नाम लिखल छनि भगवान के। देखियौ गणेश जी, लक्ष्मी जी, सरस्वती जी, शंकर जी, पार्वती जी। देखियौ अंधी श्रवण कुमार अंधा, मतलब उनकर माता अथी सॉरी पिता और माता श्रवण कुमार, इनकर एग्जाम्पल देल जाइ छै जे एहन बेटा हेबाक चाही। काली जी या शंकर जी के ऊपर में काली जी छथिन विराजमान, देख सकै छियै। और अहाँके सखी जे छथिन राम सीता हनुमान, अहिना कऽ कऽ अहाँके देवकी जी। हम पूरा पूरा लऽ चलै छी, लम्बा छै लेकिन लऽ जायब पूरा। दुर्गा माँ ब्रह्मचरिणी, हम तऽ सुनने नहि छी कएटा नाम। रक्षक वाह, बहुत बहुत भव्य आयोजन है कियाकि एते मूर्ति बना कऽ रखनाइ। हैया महादेव, हाँ सहेली, अहिना कऽ सीताजी राम जी सखी, हैया केतु, मतलब हैया आब दिन सब शुरू भेल। हैया शुक्र, हैया बृहस्पति जे कहै छियै गुरुवार, बुधवार, ई बुझाइया मंगलवार हेता, मंगलवार के पोस्टर हटा देलकै। सोमवार, रविवार, शनिवार। देखियौ हैया राजा जनक, हैया बरद संगे राजा जनक छथिन। हैया दिव्य, हैया समुद्र मंथन के ई देखियौ हैया दिव्य कल्प वृक्ष, वृक्ष इच्छा पूर्ति, एना कऽ कऽ अहाँके हैया देखियौ समुद्र मंथन वाला है। हैया देखियौ शेष नाग छै, शेष नाग हुआ लिखल है। राक्षस सब शेष नाग के पकड़ने छै। एतऽ सँ ओतऽ तक के सांप के बनायल गेल छै। हैया गरुड़, दादा दादी, हैया देखियौ एतौ एकटा सांप छै। और ई रोहित कथी वाला, हरिश्चंद्र वाला, हरिश्चंद्र वाला, हाँ हैया। इम्हर अहाँके विश्वामित्र जी के मूर्ति छनि सैव्या के। हैया देखियौ की और मूर्ति सब तैयार भऽ रहल छै। एकटा ब्लॉग और लऽ लेबै बाद में आबि कऽ ओहन हेतै तऽ। हैया अंदर देखियौ सेहो मूर्ति तैयारे भऽ रहल है। हैया दूटा राक्षस, अगर और बहुत मूर्ति बनै के छै। काफी भव्य आयोजन छै। देखियौ राक्षस के मसल देखियौ, बॉडी एक नंबर बनल छै। राक्षस के बॉडी देखियौ एक नंबर बना देलकै, बॉडी बिल्डर बना देने छै। इम्हर अहाँके और मूर्ति सब अंडर कंस्ट्रक्शने छै। इंद्रदेव छथि उम्हर, देख सकै छियै। पूरा काफी रास मूर्ति छै, काफी खर्च भेल हेतै और काफी बढ़िया आयोजन छै। सामने अहाँके यज्ञ के जे मंडप छै से देखियौ कते भव्य लागि रहल छै देखे में। यज्ञ मंडप छै, हैया ध्वजा, सामने यज्ञ मंडप। मंडप छै यज्ञ के। पंडित जी सब मंत्र उच्चारण कऽ रहल छथिन। और ई जे कलश राखल छै, कलश सब टाइमर छै। अन्दर जा सकै छी ओतऽ? ओतऽ आबि सकै छियै की? पहिले पूछऽ दे, एतऽ जा सकै छी की? नहीं, अभी नहीं। मतलब ऊपर नहि? ठीक छै। नहीं। अच्छा से कोनो बढ़िआँ। हाँ, एतै से कऽ लै छै। ई यज्ञ मंडप के सामने तिल ई सब जे पूजा के होइ छै वगैरह वगैरह। इम्हर हाँ, ओ लऽ लै छै पूरा। एतऽ संकल्प जे होइ छै से एतऽ सामने। आओर उम्हर पंडीजी सब छथिन, संकल्प ले वाला। उम्हर पंडीजी वगैरह छै, नहाय कऽ कऽ छै। इम्हर अहाँके यज्ञ देखियौ, मंडप कते सुन्दर बनायल गेल छै। काफी सुन्दर लागि रहल छै मंडप। ई स्टेज छै, प्रोग्राम वगैरह सेहो हेबे करतै, तऽ ई स्टेज अइ। देखियौ, श्री श्री 1008 श्री विष्णु महायज्ञ। चलू, मिथिलांचल व्लॉग्स के दुआरे भेट गेलै अंदर। अंदर कंस्ट्रक्शन देख सकै छियै यज्ञ मंडप के, काफी सुन्दर छै। इम्हर अहाँके हैया देखियौ, हवन कुंड। हैया पंडीजी सब छथि, ई सब अहाँके दै छथिन। हाँ, इम्हर अहाँके ई सब जे करता छथिन ओ सब छथि। काफी भव्य आयोजन भेल छै, काफी पैघ आयोजन छै। पूरा हम अहाँ सबके पूरा देखेलहुँ हँ, ओहि दुआरे शुरूसँ अन्त तक जे ई सब छथि अहाँके जे कऽ रहल छथिन, करवा रहल छथिन। इएह सब हमरा कहलथि है आबै लए, इएह सब कहने रहै, तऽ हमरा बुझल नहि रहै, तऽ आबि गेलियै, बनेलहुँ हेँ। देखियौ हैया इम्हर धिया पुता सबके कुदकै वाला जे उमकत बच्चा सब, एहिमे बच्चा सबके उमकै वाला झूला भेल हैया। बुम, हम दुपहरमे एलहुँ हेँ तैँ भीड़ नहि अइ, राति कऽ भीड़ रहै छै। हैया झूला भऽ गेल एकटा, ब्रेक डांस कहै छै एकरा। ई राम झूला के छोटका भाय छै। ई नाव वाला झूला, ई राम झूला के छोटका भाय। हेलीकॉप्टर वाला हुआ, देखै छियै झूला। धिया पुता के लऽ कऽ सेहो आबि सकै छी। ई छोट बच्चा के झूला भऽ गेल, गोल गोल घूमै वाला। ई देखियौ, एहिमे हेलीकॉप्टर बना देने छै, श्रीलंका लिखल छै हेलीकॉप्टर पर, सब देश जाके उपाय छै। इहो अहाँके एम्हर उमकै वाला झूला। ई हैत, एहिमे गाड़ी छै, गाड़ी पर घूमै वाला। ई दुकान सब साँझ में खुलत, अखन बंद छै। इम्हरो अहाँके दुकान सब छै चाउमीन ताउमीन के। लक्साइर फील्ड में छी अखन हम और ई पूरा जे ग्राउंड छै ने, लक्साइरे फील्ड के हम अहाँके पूरा देखेलहुँ हँ चारू कात। तऽ यज्ञ में आबि कऽ देखियौ जे केहन भऽ रहल छै। जरूर एक ने एक बेर आउ। इम्हर अहाँके चाउमीन वगैरह के दुकान पूरा छै। देखियौ, मेवाड़ आइसक्रीम। हम दोपहर में आयल छी तैं खालिए, साँझ में बहुत भीड़, बेसी भीड़ रहै छै।